बड मार मारलक ये कथी कहूँ अहाँ सबके। मर्दबा सब कहिया बुझतै यौ? मतलब एकटा बात कहै छी, एहि गाँवमे जे अहाँ सन सन सब मर्दबा रहि जैती तऽ घरवालीके कते मानती। हम जे एहि घरमे नहि रही तऽ एकरा तऽ कुत्ता जकाँ दशा होतै आ बात करे हँ गुमाने से मौत यऽ। दोस्त यौ। हाँ। यौ बहुते परेशान भऽ गेल छी। कैला यौ? कथी कहू, अपना कनिया के जी। कनिका बेसी प्यार करऽ लगली, बेसी दुलार करऽ लगली, बेसी मानदान करऽ लगली, से अभी तक उ हमरे ने गुदानी। दोस्त यौ, अहाँ बेसी मानऽ लगली की? आगे हम समझाबै छलियै बेसी नहि मानू, दुलार नहि करू। अरे हम ई बात ओते नहि बुझै छलियै। हम कहलियै दोसर घर से आयल है, हमरे आस पायल है, आय हम ओकरा जे प्यार नहि करबै, दुलार नहि करबै, ओकरा नहि मानदान करबै, तऽ ओकरा मन केना लगतै? न एक बेर ओते नहि मानू जे मुड़ी पर बैस जाय, मीडियम में कऽ के चलू ना। उहे तऽ गलती भऽ गेलै दोस्त की। हाँ। आब कथी करू, हमरा समझमे नहि अबैए। ओकरा आब डाँटो नहि सकै छी, बातो नहि कहि सकै छी, नहि बेलगा सकै छी। हम आब बुझाइ बीचमे हम फँसि गेल छी। बाबा ये नहि भेलै? अबै छी बाबूजी। लिअ। नहीं। समय पर ये? काम चला दे। एक मिनट रुकू तऽ, कथी काम छलैया? पैसा लिअ। हाँ।